एकटा लड़का एकटा लड़की के जिंदगी में फर्क की होइ छै। ओना आमतौर पर कहल गेलैए कि लड़की सबके दूटा जिंदगी जियऽ पड़ैए, किएक तऽ जाबे कुमार रहैए ताबे माय बापके घरमे, ओहिके बाद बियाह भेलाके बाद एगो अनजान परिवार, अनजान जगह पर सब किछु अनजान माहौल, ओहिठाम जाकऽ एडजस्ट करऽ पड़ैए। फेर केहन साउस मिलत, केहन ससुर मिलत, केहन ओहि परिवारके सदस्य मिलतै, केहन ओहिठाम व्यवस्था मिलतै, कोन स्थितिमे हैत, कोन दिक्कतके सामना करऽ पड़त, नया जिंदगी जियऽ पड़ैए। एहन लड़की सबके लेल कहल जाइए। आ पुरुष सब तऽ अपना माय बापके घरे पर रहैए, सब दिन एके जगह रहैए। लेकिन एहन बात नहि, अहाँ सरिया कऽ देखियौ जे प्रकारके अपना मिथिलाञ्चलके माहौल अइ या ओहिठाम पर जाहिठाम कि जे बेरोजगारीके स्थिति अइ, आ ओ मिथिलाञ्चल चाहे ओहि पार नेपालके बात होइ या अपना बिहारके बात होइ, दुनू ठाम तऽ अहाँ देखबै कि लड़को सबके साथमे लगभग एनाहिए भऽ रहल अइ। आब देखियौ, आब सबके सरकारी नौकरी मिल जेतै एहन बात तऽ नहि है, या अपना लग पासमे काम मिल जेतै, बिजनेस धंधा, ई तऽ बात नहि है। तऽ अधिकांश लोकके पलायन करऽ पड़ै रोजगारके लेल, ओ चाहे दिल्ली, बम्बई, पंजाब जहाँ तहाँ होइ, या किछु लोक विदेश चलि जाइए। आ नेपालके भागमे तऽ प्रायः बुझिते छियै विदेशे जाय पड़ै है। तऽ लड़को सबके साथमे लगभग सरिया कऽ देखियौ तऽ इएह स्थिति होइए। आब ओहो ओहिठाम जे जाइए तऽ ओहिठाम ओहि कम्पनीमे केहन सुपरवाइजर मिलतै, केहन मैनेजर मिलतै, केहन कम्पनी मिलतै। एहिठाम नौजवान रहैए तऽ सङ्गी साथीके साथमे गप सरक्का गुलछर्रा उड़बैत रहैए, घुमैत फिरैत रहैए। ओहिठाम जाइ हइ तऽ ससुरा जकाँ एगो बन्दिशमे भऽ जाइ हइ, ओकरा अन्दरमे काम करऽ पड़ैए। आब एक नजरि फेरसँ लड़की सब दिसन लबै छी तऽ लड़कियो सब अपना सखी सहेलीके बीचमे घुमैत फिरैत रहैए, खुल्ला माय बाप कनि कम काम करै लए कहै, आजादी रहैए। ओहिठाम गेलाके बाद सभटा बन्दिश भऽ जाइ हइ तऽ कनि दिन दिक्कत सिक्कत गमौलक, सोचलक रहल कि आब नहिरा जेबै किछु एना अनुभव बतेबै, एना करबै, एना ई बतेबै, ई एना। लेकिन साल दू सालके बाद जे फेर वापस ससुरा अबैए तऽ देखैए अहूठामके माहौल चेंज भऽ गेलै। सब केओ आब जे सङ्गी साथी छलऽ से बिछड़ि गेलै, किछु सङ्गी साथीके बियाह भऽ गेलै तऽ कोइ अलग अलग या नहि तऽ किछु अलग अलग पढ़ाइमे एम्हर ओम्हरमे व्यस्त भऽ गेलै, आब ओ माहौल नहि रहलै। ठीक एनाही लड़को सबके साथमे होइए। लड़को सब जे एहिठामके खुला हवामे घुमैत रहैए, गप सरक्का मारैत रहैए, आ ओहिठाम चाहे विदेशमे हो या परदेशमे जाकऽ जे काम करऽ पड़ैए, बन्दिशमे काम करऽ पड़ैए, तऽ मने मने सोचै रहै अच्छा कनि दिन पाइ कमा लै छी, जाहिमे किछु रुपैआ हेतै ने तब जाकऽ फेनो खुलासँ घूमब, एना बतियेबै, एना बात करबै, ईसब सोचैत रहैए कल्पनामे। लेकिन साल दू सालके बाद जे फेन वापस अपना घरपर अबैए, एगो मनमे एगो उल्लास लऽ कऽ जाइ छी घरपर, एना बतियेबै, एना एकरा कहबै, ई एना कहबै, एना ई देखेबै, ई लऽ कऽ एलियै। या अयलाके बाद पता चलैए कि जे सङ्गी सब ओकर छलऽ, जकरा सब जरे ओ घुमै छलऽ, गप मारै छलऽ, ओ सब अलग अलग भऽ गेलै। किछु किछु लोग एकरे जकाँ आओर दोसर जगह देश परदेश चलि गेलै, किछु लोग विदेश चलि गेलै, तऽ किछु लोग बाजारेमे काम धन्धा पकड़ि लेने हइ, तऽ किछु लोग आओर कोनो व्यवसायमे जुटि गेलै। आब पहिलुका कोनो सङ्गी साथी सब खाली नहि अइ। आब गामो पर अयलाके बाद एकरा अकेला महसूस होइए, ओ नहि माहौल रहल, नहि ओ सङ्गी साथी रहल। तऽ किछु दिन घरपर रहैए आ जे कोइ मिलै ओकरासँ कहैए कि हेँ आब जे हइ से ओहन माहौल नहि रहलै, अपना गामो घरके सङ्गी साथी सब कोइ हइ नहि, नहि मन लगै, एहिसँ बढ़िआँ तऽ ओहीठाम छलियै। देखै छियै आब जल्दिए टिकट बना कऽ फेर चलि जेबै ओहीठाम। तऽ बेरोजगारीके आलम भेलाके कारणसँ लड़का होइ या लड़की होइ, तऽ दुनूके साथमे एके रङ्ग प्रवेश, एके रङ्गके माहौल अपना ओहिठाम मिलैए। अहाँ सब एहि बातके कतेक अनुभव केने छी नजदीकसँ से अपनहु सब कमेंट कऽ कऽ बतायब। जय मिथिला, जय मिथिला।